सब्सक्राइब करू विजय एंटरटेनमेंट चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ हमरा सभक वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल। आइ तऽ जहिना हमर पार्टी छथिन ताहिसँ बेसी अहीँके पार्टी छै, तऽ अहाँके पार्टीमे बेसी ताकत यऽ कि हमरा पार्टीमे? कनि ताली बजबाके देखाउ। बजबा जेबै। बजबा की लिए बजबाउ। अहाँ सब बजाबऽ के तैयार छी ने? विकास भाई आजकल के सिमरी में सबसे ज्यादा हमर माइये एखन बहिन सब खाली ताली साँस बजाबै। रही। हँ। एक बेर अहाँ सिमरी वाला ताली बजा के देखा दियौ। आब हिनका किछु बुझाइते नहि छै। ई तोरा ताली बुझेलै? की बुझाइ? ताली नहि भेलै। एक बेर फेर बजबा लै छी। एक दुनू हाथ उठा के ताली बजा के देखा। ई कोन ताली भेलो से बुझलही? सामा खेलावे बगे बहिनी, आई बेर हम तगा। बात तोहर मनबोगे बहिनी, एबे करबोगा। एक बेर और ट्राई मारू, नहीं तो आइ तऽ हमर ताली से अहाँके माथा खराब भऽ जायत। अच्छा। एक बेर और ट्राई मारियो, कहीं जोर से बाजि जाय। एगो बात पहिले कहि दै छी, ताली बजाबऽ में लाज नहि करब। ओनाहितो कहल गेल छै कि दुनिया में जब जन्म लेकर आती है बेटियां, निर्धन को धनवान बनाती है बेटियां, अरे कालों में महाकाल कराती है बेटियां, अपने माँ बाप को मोक्ष दिलाती है बेटियां। एहि गाम के बेटी छी, कनि दुनू हाथ उठा के सब गोटे ताली बजा के देखा। आ देखियौ। बहुत सुंदर बेटी के बात कहलिए। हमर ओहिमे एकटा चीज और जोड़ देतियै कि इस बहनों की रक्षा की पूरी गारंटी भाई के पास होती है। होइ छै ने रक्षाबंधन के सूत्र सब पैघ के दुनिया में कोनो पाबनि नहि छै। आब तोरा हम ताली देखबै, छुरी दे देबै। ककर ताली बेसी बुझे? एम्हर के ताली। हमरा में की भेलै? फुस। नहि सुनलियै? एक बेर कनि जोर से हल्ला कऽ दियौ तऽ। आप की बुझे? कनि मनि बुझाइ कि ताली बाजल। और की केलखिन? हल्ला केलखिन। बिल्कुल राइट भौजी, लेकिन हल्ला वएह करै छै, इतिहास गवाह छै, जकरा भगवान मुँह देने रहै छै। अच्छा, जा दियौ, जे भेलै से भेलै। भौजी। की यौ? भौजिया। की यौ? भौजिया। की यौ? ये भौजी। की? भौजिया। पीछे के घुस के जागल। भौजिया। की? ये भौजी, भौजिया, ये भौजी। बस बस। भौजिया, एगो बात कहू? अहाँके बियाह तऽ भैया से भऽ गेलै, हमरा पर दया नहि होइए? की है यौ, किछु बात छै की? बात की रहतै भौजी? भगवती मुँह एते सुंदर देने छथि, बोलमे किया ओल फेर देने छथि? भौजी के किछु कहबै, बीच के गैप में फेर वएह सिमरी वाला हल्ला करे के छै। जखन ई कहलखिन जे अहाँ सब हल्ले करै छी, तऽ बढ़िया जगह देखा दियौ हल्ला ककरा कहै छै। भौजी, ये छोटकी भौजी, एहि हल्ला पर आदमी के हार्ट बीट बढ़ि जाइ छै। लगबू जोगा आब नहि रहतै। जे भौजी एतऽ झूठ बाजि के जाइ छै, अगिला प्रोग्राम में विकास जी ओकरा छाँटि दै छै। सही सही खाली एतऽ से बाजि के जाइ छै। आब नहि रहतै हमर भाई सब कुमार, नहि जानी हिनका सबके की भऽ गेलैये। की भऽ गेल यौ? कनि एक बेर दुनू हाथ उठा दियौ तऽ सब गोटे। भौजी, अहाँ बैठ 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 बैठ। एक बार ताली बजा के मस्ती में। अहाँ बड़ी सही साला भऽ गेल। अहाँ हैं? आब एक बेर अहाँ सब तैयार छी ने तऽ दुनू हाथ उठा के देखा दियौ कहियो बीच में ताली ताली। आब हिनको हम किछु कहि दियै, भौजी के बेइज्जती करै छथिन। बेइज्जती करै छै, एते प्यार से केओ भौजी के कहै छै भौजी है, ई भेलै बेइज्जती के ने? तऽ नहि भौजी, एक बेर लोग कहै छै, हमसब 25 बेर कहै। हम दिन राति भौजिए करबै, हमर मन। तऽ हमरो मन छै तऽ कहि दै छी। आ कहियौ। कनि एक बेर दुनू हाथ उठा के ताली बजा दियौ। यो छोटका बउआ। भौजी है, भौजी है, जे कहबै से कहबै, एक बेर छोटका बौआ फेर से कहियौ। अब अहाँ सब कहू, हिनका बउआ कहिए। एक बेर हाथ उठा के देखा दियौ। अब बीच में कहै छै नहि कहिए, तऽ की कहिए बउआ? भैया के एहि के कहानिए समाप्त भऽ जेतै, गीते खत्म भऽ गेल। किछु लोग कहै छथिन कहि दियौ, किछु कहै छै नहि कहियौ। बउआ भैया कहियौ। एते लोक के जे बार बार पंचैती राखै छियै तऽ गाम पर पूछि के एलियै हन, एते लोक के बरियाती लऽ जेथिन कि नहि? आब गायब अपने की पंचैती रखने छै। अहाँ ताली पूछि पूछि के सबसे बजवा दै छियै, तऽ हमहूँ तऽ किछु पूछि लियै। अच्छा, पूछि लियौ। कनि हाथ उठा के देखा दियौ। यो छोटका बउआ। बाबू के बाप। बरछी बेटा एना नहि लागत अहाँके जगह, सौंसे में सोर भऽ गेल, हमरा बहिन के बियाह भऽ गेलै। बियाह भऽ गेलै। यो छोटका बउआ बरछी बेटा एना नहि लागत अहाँके जगह, सौंसे में सोर भऽ गेलै, हमरा बहिन के बियाह भऽ गेलै। हमरा बहिन के बियाह भऽ गेलै। कोन जमाना के जनाना छियै भौजी छी? तऽ एहि जमाना के बात करै छी, मीना कुमारी या नरगिस वाला जमाना के। ओहि जमाना मे सर कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? ओहि जमाना मे तऽ होइ छलै, मेरी उलझन है ये मेरी, कनी मनी हम जोड़ दै छी, मेरी टेंशन है ये, बड़ा तड़पाती है, बड़ा शर्माती है ये खिड़की, खिड़की ये खिड़की, ये खिड़की जो बंद रहती है, ये खिड़की जो बंद रहती है। भौजी, जे भेलै से भेलै, तऽ फेर से हमरा से बियाह करा ने दियौ। जरूरी नहि छै। तऽ एकरा बेर से तू अभी तहन जरूरी नहि छै तऽ। एगो बियाह तऽ काफी छै यौ। भाई, रेडी छियै ने? तऽ मिलल छलै ओ कमला के धार में, बड़ नीक लागै छलै सोलहो सिंगार में। जाकऽ हम बैस गेलियै एकात में, बहिन अहाँके सेहो छलै साथ में, जे न होब चाही से सब भऽ गेलै। कनी ताली बजा दे मस्ती में। आहा, हमरा लव भऽ गेलै। कनी ताली बजा दे भाई। आवा, आवा, आवा। यो छोटका बउआ हमर छै उचक्का, मोछ छै चाना लागै छै छक्का। आब ताली में नहीं जीतलिए तऽ गैर शुरू। कोन गैर पढ़लिए? कनी ओरिया के पढ़ू तऽ। यो छोटका बउआ हमर छै उचक्का। मान लिअ उचक्का कहलखिन तऽ बर्दाश्त कऽ लेबै, आगू की कहलिए? मोछ कटा लागै छै छक्का। इएह तऽ प्रॉब्लम छै भौजी। अही बात से हमरा प्रॉब्लम छै। धर्मक स्थान में आयल छी, हमरा मोछ नहि छै, चाहे गारि पढ़लियै, जे पूछै छी से सही सही बाजब। परसू विजयादशमी छै, भगवान राम के मोछ देखने छलियै? भगवान राम के मोछ देखने छलियै? भगवान कृष्ण के मोछ देखने छलियै? रावण आ कंस के छलै, हम कथी लए मोछ राखब? अहाँ जे नहि रखबै तऽ कनिये कनिये तऽ रखने छियै ने यौ। कनियो कनियो तऽ रखने छियै। आ देखियौ भाई सबके के रखने छथिन। नहि, भने रखने छथिन, ओ मोछ दाढ़ी दुनू रख, हुनका चक्करमे नहि पड़ू, अलग टाइप के लोग छथिन। आगू कहियौ। तऽ फिर तऽ सब रंग के लोग होइ छै ने यौ। छोटका और कने एक बेर ताली बजा दिए ने। हमरा बहिन के बियाह भ गेलै, बियाह भ गेलै। एते तमसाउ नहि। ओतऽ सिमरीमे हम भाय सबके देखै छियै, तेँ हमरा देहमे ताकत आबि जाइए, नहि तऽ हमर बापक दिन छलै अहाँके किछु कहितो। अहाँ सबके चक्करमे हम खून भऽ जाउ, झूठे झगड़ा करू। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव। हे भौजी, हमर बियाह जो तू करब तऽ तोर वाई सिमरी में बियाह करा देब। आब हम फेरसँ बियाह करबै यौ? करबियै? नहि करब। की है? कोइ बातक जवाब दियौ, किया नहि बियाह करबै? एगो दू बियाह की नहीं छै, क्या गो बियाह करब? हे भौजी, हमर बियाह जे तू करबह तऽ अरबा चूड़ा गाय के दूध भोरे भोरे तोरे खुएबह। हे भौजी, हमर बियाह जे तू करबह तऽ विकास जी के एक कट्ठा घरारी तोरे नामे लिख देब। आब हे कहू। भौजी, हमर बियाह जे तू करबह तऽ ए आब हिनकर चालि चलन देख के हमरा किछु फुराई, कहि दिए, कहि दिए ने। तुम्हें वगदहा लखवा तुम्हें, आब मूड़ी रगड़ते आ तुम्हें वगदहा लखवा तुम्हें वगदहा आ एक चचा हसवर बउआ एहि सिमरी गाँव में मुहर कर मर जाया। नहि नहि, अहाँके गारि हमरा नीक लागल। एकदम बैसू तो, बैस, ओरिया के बैसू। हम अहाँके गारि पढ़ने छलहुँ? गैर नहीं पढ़, लेकिन बेइज्जती तऽ करा देली ने। आ जो गारि हमरा मानि लिअ पढ़लियै अहाँ, तऽ हमरो माँ हमरा गारि सिखा देने छै। पढ़ि लियौ। हम छोड़ब नहि। त्वमेव डैनिया जोगिनिया त्वमेव, त्वमेव राक्षसनी पिशाचनी त्वमेव। आ हे भौजी, हमर बियाह जो नहि करब तऽ पैरवी करै लए हम विकास झा के बजा लेब। की भेलै? एते बेइज्जती कर देलियौ। बेइज्जती करै छी? अहाँके एते बड़ाइ कऽ रहल छी, एहिसँ बेसी की कऽ सकै छी? अहाँ गेलखिन यौ? कतऽ गेलखिन यौ? एगो समरिया, प्राण बचाबहो, जान बचाबो। की भेलै? बियाह के जरूरी छै भौजी? भौजी, आ पैरवी करै चलि। पसंद नहीं है ई? हम छी ने यार। जोर से, जोर से बोलो। छोड़ू ने। ओना देखियौ, ओना देखियौ, एकरो से जे बियाह कर लेबै, मने बियाह करवा देबै तऽ ठीके रहत। आब सुधरि गेलै भाई, बिहार में दारू चलै छै आब नहि ने चलै छै। तारी पीबै छै, आयुर्वेदिक तारी। और सिगरेट जे पहिले पीबै छलै, महंगा महंगा वाला बेसी पाइ तऽ कमाइ छै है तऽ बीड़ी पी के काज चलबै छै तऽ कोनो दिक्कत नहि छै। पर माधव बाबू, भौजी के बहिन के रखनाइ एते आसान नहि छै। हिनका से पहिले हम लाइन मारै छलियै, तते खर्चीली। अरे भौजी के बहिन, अरे भौजी के बहिन हमरा से प्यार के रेट मांगै छै, बड खर्चीली। 80,000 85,000 नहि छै पेमेंट, सबटा घुसा देता। हम पागल छियै? अच्छा, ई कथी लए भौजी के बहिन से बियाह करल? हाँ, बहुत बहुत धन्यवाद। श्री श्री 108 उगना महादेव भोरबा भैरवा धाम, सॉरी सॉरी, शुक्रिया अदा कर। तब भौजी के बहिन बड़ खर्चीली। हाँ, हुनकर शुक्रिया अदा करै। हाँ। भाई साहब, अहाँके शुक्रिया अदा करै छियै, मन ताकैत रही। हाँ। एहिसँ बेसी हम नहि कऽ सकै छी। हाँ, अते पाइ बतबा होइ छै, 500 रुपया 5 बेर। तब भौजी के बहिन हमरा से प्यार के रेट मांगै छै, आ हम चुम्मा जे मंगै छी ओ चॉकलेट मांगै छै। हम चुम्मा जे मंगै छी ओ चॉकलेट मांगै छै। भौजी के बहिन हमरा से प्यार के रेट मांगै छै। हमरा बुझल है सिमरी में बड़ टैलेंट छै, कनि हमरा संग गबियौ तऽ। हम चुम्मा जे मंगै छी ओ चॉकलेट, हम चुम्मा जे मंगै छी ओ चॉकलेट मांगै छै। हम चुम्मा जे मंगै छी ओ चॉकलेट मांगै छै। ओना भौजी, टेंशन के बात नहि छै। एकर यूट्यूब चैनल से सेहो पाइ आबऽ लगलैया, माधव राय एंटरटेनमेंट से पाइ सेहो आबऽ लगलैया, आ हमरो भी जे एंटरटेनमेंट से आबै छै तऽ हम हेल्प कऽ देबै। भौजी, करवा दियौ। ओनाहिते तोही करवा दियौ। करवा दियौ। तऽ पहिले तऽ हम हिनकर भौजी, ये जह कहबै वएह करत, ई तऽ पक्का ये भौजी। करबही नहि? करबै नहि। आ बेठुआ नहि भऽ जाइए, हमरा बदनाम नहि करिए। अजुका सबटा पाइ अहीँके दऽ देबै। ठीक छै। तऽ जह कहबै वएह करत, ई तऽ पक्का ये भौजी। तोरा संग बड़ हाथी उठल छै। कोन टोल घर छै? कोन टोल? मचलिया। ये बाप, मचलिया के जोरदार ताली। तऽ अपना बहिन सँ फिर हमर ताता ये भौजी, अपना बहिन सँ फिर एकर ताता ये भौजी। जह कहबै वएह करत, ई तऽ पक्का ये भौजी। जह कहबै वएह करत, ई तऽ पक्का ये भौजी। खाली छै ई उचक्का ये भौजी। एक बेर जोर से माधव भाई के सपोर्ट में। तऽ अपना बहिन तो भी हमर अपना बहिन तो भी हमर काका। ओ माधव, ई कोन लगन में भैया बियाह केलकै एकरा से? हमरा से नहीं मानतो भाई, तू ही संभाल। मानि जायब, लेकिन एगो बात हमरो मानऽ पड़त। कहू ने। कि ना कर अगर बेबो। भौजी, एकटा बात कहू? एकरा पेट तेट पर नहीं जाओ, हम फिट कऽ देबै अपना जकाँ। एकर बहुत स्वभाव बहुत नीक छै। चेहरा क्या देखते हो, दिल में उतर के देखो ना, दिल में उतर के देखो ना। मौसम पल में बदल जाएगा, माधव राय सुधर जाएगा, मेरी मोहब्बत इसकी। मोहब्बत में है बहुत ही असर देखो ना। ई तो मानते नहीं छलै। यौ पहिले एते बेइज्जती कऽ देलखिन हेँ ताहिमे हमरा याद पड़ैए किछु बेइज्जती केलियै बहुत खराब बेइज्जती केलियै एकर ई एक नंबर जुआरी छलै गीत गेनाइ सिखा देलियै गायक बना देलियै आब स्थिर भेलैए हम एकर बेइज्जती कर रहल छियै राघव भाई हे अही अही बड़ तोर पे जुआ खेलैत रहै छै भाई सम्हारू भौजी ध्यान रखबै ओनाहिते कहल छै ओना ई सब माधव के तरफ छै ने और अहाँ सब हिनका तरफ छियै हाँ से हम केना बुझबै कनि माधव के तरफ बड़ा ताली बजाओ और कनि भौजी के तरफ बड़ा ताली बजाओ कनि एगो माधव राय के तरफ से और कनि एगो भौजी के तरफ से जीतल छ तू तू जीतल छ कनि एक बेर दुनू हाथ उठा के सब गोटे देखा दियौ। गीत गेनाइ हम सुनलियै अहाँ सब अपना मे की करऽ लगलियै पता नहि ओ पंचायती करायल छल दादा की भेलै जे अहाँ की कहलियै की कहबै अहाँ हमरा कि नाक रगड़ देबो आ पैर पकड़ देबो आ बात नहीं तोहर मनवा और अपना बहिन से बियाह नहीं करबो की एते काल बहुत अहाँके हाथ पैर जोड़ि लेलहुँ आब हम शिवनी लंका टोल वाला दबंगई देखा दै छी अहाँ एम्हर आउ। अगर नाक ने रगड़बो अब तोहर प्यार ने पकड़बो अब तोरा बहिन के उठा कऽ लऽ तोरा बहिन से बियाह कऽ लेबो तोरा बहिन से बियाह कऽ लेबो तोरा बहिन से बियाह कऽ सब्सक्राइब करू विजय एंटरटेनमेंट चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ हमरा सभक वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल।